जय मिथिला। मिथिला किचन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ मिथिला किचन में बनाबऽ जा रहल छी एक अलग बड़ी, केराउ के बड़ी। ई बड़ी केराउ से बनल जाइ छै, जकरा कि औंकरी कहल जाइ छै। ई केराउ के बड़ी अपने आप में एक खास तरकारी अछि। गाम घर कोनो एहने घर हैत जिनका घर में ई केराउ नहि हैत, लेकिन ई केराउ के बड़ी एते नीक भऽ सकैया ई शायद हम नहि खेने रहितहुँ तऽ हम अहाँ सब लग ई व्यञ्जनके साझा नहि करितहुँ। हम किनको घर गेलियनि, हमरा एतेक स्वदगर ई बड़ी लागल तऽ मोन भेल हम अपना एहिठाम जे बनेलहुँ तऽ हम अहाँ सबसँ शेयर करै छी। बहुत आसान छै ई बड़ी बनेनाइ। ओकरा लेल केराउ, जे गाम घरमे केराउ छोटकी होइए, ओकरी से कहल जाइ छै, ओ लेने छी फुलाकऽ हम 2 कप। आमिल, एकरा स्वाद बढ़ाबैके लेल आमिलके आवश्यकता पड़त। तऽ ई सब दऽ कऽ बहुत स्वदगर केराउके बड़ी अहाँ बना सकै छियै, जे अहाँके सदा सदाके लेल याद रहत कि केराउओसँ एतेक स्वदगर बड़ी बनि सकैए। ओहिके लेल पहिले हम आमिलके कनि सुसुम पानि लऽ कऽ फुलै लए दऽ देलहुँ हेँ आ केराउके मिक्सरमे खूब बढ़िआँसँ आधा कप पानि दऽ कऽ खूब बढ़िआँ मेहीसँ पीस लेब। अहाँ मिक्सरमे पीस सकै छी, सिलौटमे पीस सकै छी। खूब बढ़िआँसँ एहि तरहसँ पीस लेनाइ छै। पीस कऽ सभटा निकालि लेलहुँ हेँ। आब एहिमे हीङ्ग दै छी। चुटकी भरिसँ कनि बेसी हीङ्ग देलहुँ हेँ। हाफ चम्मचसँ कम हरदि, हाफ चम्मचसँ कम नून, हाफ चम्मचसँ कम लाल मिर्च पाउडर आओर हाफ चम्मचसँ कम जीरा देलहुँ हेँ। एकरा खूब बढ़िआँसँ पहिले मिला लै छी। एकटा लोहियामे तेल गरम केलहुँ हेँ। ओकरा हाथसँ नहि दऽ कऽ चम्मचके सहायतासँ हम दै छी। ई देखैमे बड़ सुन्दर लागत, जे छनाकऽ निकलत तऽ बड़ सुन्दर लागत। तऽ दुनू कातसँ लाले लाल कऽ कऽ छानि कऽ अपना सबके बड़ीके निकालि लेबाक छै। आँचके जे छै हम तेजे राखने छी। ई बहुत जल्दी बनि जाइ छै, बहुत जल्दी अहाँके छना जायत ई। तऽ आँचके तेज राखने छलहुँ। छानि कऽ सभटा निकालि लेलहुँ। जतेक रहत सभके छानि कऽ निकालि लेबाक छै। ई जतबे झटपट बनि जाइ छै ओतबे स्वदगरो होइ छै। यदि अहाँके इच्छा अछि जे नहि हम नहि झोराबी तऽ ई ओहुनो एकरा खा सकै छियै, छुछो खा सकै छियै। एतेक खास्ता ई होइ छै। जाहि लोहियामे छानने छलहुँ हेँ ओही लोहियामे कनि फोरन दऽ दै छियै। फोरनके लेल हम ओतऽ जीर लेलहुँ हेँ। जीर, तेजपात, करी पत्ता। करी पत्ता अहाँके इच्छा नहि यऽ तऽ अहाँ नहियो दऽ सकै छियै, तेजोपात राखि सकै छियै, लेकिन हमरा तेजपातके स्वाद आ करी पत्ताके स्वाद दुनू स्वाद बड्ड नीक लगैए, तऽ हम एहिमे करी पत्ता देलहुँ। अहाँके अगर नहि इच्छा हुए तऽ नहि दऽ। हींग देलहुँ हेँ, सूखल मिरचाइ किछु। एहिमे किछु खास मसालाके आवश्यकता नहि पड़ै छै। साधारण हम 1 चम्मच धनी पाउडर देलहुँ हेँ आओर आधा चम्मच लाल मिर्च पाउडर। आधा चम्मच हरदि। 2 कप एहिमे हम आब गरम पानि दऽ दै छी। हम पहिलो कहलहुँ कि बेसी मसालाके आवश्यकता नहि। एहिमे जे झोर होइ छै आमिलके, आमिलसँ जे स्वाद अबै छै आओर हींग, तेजपात, मिरचाइ सबसँ जे छौँकल स्वाद अबै छै, वएह एकर स्वाद बढ़ाबै छै। एहिमे बेसी मसालाके आवश्यकता नहि पड़ै छै। आब हम सङ्गे अहाँके आमिल जे फुलाकऽ रखने छलहुँ सेहो दऽ देलहुँ हेँ आ एक बेर एकरा खूब बढ़िआँसँ उधिया दै छियै। जतेक बढ़िआँसँ उधियात ओतेक ई रस स्वदगर लागत। इम्हर चलू, अहाँके पकौड़ी तोड़िके देखाबै छी। केराउके जे बड़ी बनेने छलहुँ से देखियौ कतेक सुन्दर बनल छै, कतेक खास्ता, कतेक मुलायम। ई ओहिनाए खा सकै छी। इम्हर बड़ीके रस उधिया लागल अछि। आब एहिमे छानलवला सभटा केराउके बड़ी दऽ दै छी। बड़ी देलाके बादमे एक चीजके हमेशा याद राखब कि बेसी काल एकरा पकेबाक नहि छै, बेसी काल एकरा उधिया नहि देबै। एक बेर उधियेलाके बादमे आँचके बन्द कऽ देबै। आर जखन अहाँ रस देबऽ लागब तऽ हमेशा ध्यान राखब कि बेसी काल रहत तऽ ई फुलि जायत। फूलत तऽ पानि जल्दी रस जे यऽ बेसी सोखि लेत, किया तऽ ई केलाइ दालि जकाँ होइ छै। जेना केलाइ दालि जल्दी सोखै छै तहिना इहो सोखै। खूब स्वदगर आओर झटपट बनैवला, साधारण चीजसँ बनैवला केराउ बड़ी बनिकऽ तैयार भऽ गेल। हमरा उम्मीद अछि अहाँ सबके बहुत पसन्द आयत। अहाँ सबके यदि हमर व्यंजन पसन्द अछि तऽ हमरा लाइक, कमेंट, शेयर जरूर करू। मिथिला किचनके पेजके लाइक करू आ शेयर करू। जय मिथिला, जय मैथिल। स्वस्थ रहू, सब गोटे अपन घरमे रहू।